ई मिथिलाके धरती ज्ञानके धरती छै और आज सौराठ महोत्सव में आके बड़ा अच्छा लगा। यहाँ की जो संस्कृति है, उसको जानने का मौका मिला। हमरा संगे मधुबनीके नवनियुक्त जे छै से जिलाधिकारी आनंद शर्मा जी छथि और बहुत बहुत स्वागत छै अपनेके मधुबनीमे। चूँकि पूरा मिथिला जे छै से सांस्कृतिक भूमि छै और ओहोमे मधुबनीके अपन एकटा विशिष्टता छै और अहाँके ज्वाइन केना एहिठाम एक सप्ताह नहि भेलै और अहीँके द्वारा एकटा सौराठमे एहन तरहक उत्कृष्ट कार्यक्रमके शुभारम्भ होइ छै। सबसँ पहिले मिथिलाके भूमि पर बहुत बहुत स्वागत अपनेके। धन्यवाद। ई मिथिलाके धरती ज्ञान की धरती छै और आज सौराठ महोत्सव में आके बड़ा अच्छा लगा। यहाँ की जो संस्कृति है, उसको जानने का मौका मिला और इस पौराणिक संस्कृति को, इस धरोहर को संजोए रखने का जो प्रयत्न यहाँ के लोग लगातार करते आ रहे हैं, वो बहुत ही अच्छा है और मेरी पूरी शुभकामनाएं हैं उनके साथ। और इस महोत्सव के माध्यम से हम इस जो इतनी पुरानी प्रथा है, उसको रिस्पेक्ट दे रहे हैं। उसके प्रति अपनी जो एक एक इतने साइंटिफिक तरीके से जो एक इंस्टीट्यूशन को डिज़ाइन किया गया, पंजी सिस्टम जो रिकॉर्ड सिस्टम को सीधे रिफ्लेक्ट करता है, उसको डिज़ाइन किया गया, उसको ये रिफ्लेक्ट कर रहा है और कला संस्कृति के इस विभाग की तरफ से जो ये महोत्सव ऑर्गेनाइज कराया जा रहा है, वो यहाँ की जनता को समर्पित है और जिला प्रशासन लगातार प्रतिबद्ध रहेगा ऐसे कार्यक्रम को कराने के लिए। धन्यवाद। ई तऽ शुरुआत छै। हमरा सब और अलग अलग विषय पर बजैत रहब, चूँकि आइ दोसर बात करबाक जे छै अवसर नहि छै। बहुत पुनः एक बेर बहुत बहुत स्वागत अपने। धन्यवाद, धन्यवाद। नवनियुक्त जे छै से मधुबनी के जिला पदाधिकारी आनंद शर्मा जी के हमरा सब सुनि रहल छलियनि हेँ और तकरा बाद जे छै से हमरा सब धन्यवाद पुनः जे छै से घनश्याम ठाकुर जी छथि। घनश्याम भाई, मंत्री जी मैथिली तऽ नहि बजला, मुदा चूँकि अपने क्षेत्रसँ अबै छी आ स्थानीय लोक छी, ई महोत्सवके पहिल आयोजन भऽ रहल छै, पहिल बेर शुरुआत सरकारके द्वारा कयल जा रहल छै, कोन रूपमे देख रहल छी एकरा? मैथिलीमे एहि दुआरे नहि बजला माननीय मंत्री जी जे हमर मैथिल समाजक जे व्यवस्था समाप्त भेल छलै, पंजी व्यवस्था, सौराठ सभा बाछी इतिहाससँ विलुप्त भेल जा रहल छलै परम्परा, ताहि परम्पराके स्थापित कऽ कऽ मैथिली भाषा करू, मैथिली संस्कार करू, मैथिल समाजक वैवाहिक पद्धतिके पुनर्व्यवस्थित करऽके लेल मोतीलाल जी हमर जे माननीय मंत्री छथि, अररियाके माननीय विधायक छथि, तिनका हम अभिनन्दन करै छियनि, वंदन करै छियनि। आओर जे ई व्यवस्था जे आब आर्थिक रूपसँ कहलनि हँ मंत्री जी जे एकर जे कम्प्यूटरसँ एकर जे पंज सिद्धान्त लिखाइ छलैए, तकरा कम्प्यूटरमे कम्प्यूटरीकृत करबाके लेल सेहो दिशा निर्देश जिला पदाधिकारीके देलखिन हेँ। ओहि सब दिशामे काज हेतै, ताहि मंत्री जी अभिनन्दनके पात्र छथि। तऽ ई अपने सब सुनि रहल छलहुँ हेँ घनश्याम ठाकुर जीके, जे स्थानीय व्यक्ति छथि।